ए हाँ। आइ नया साल के दिन छै तऽ घर पर की बने है से देखलियै एको बेर? तऽ की सब आनि कऽ देन छलियै आइ आइ पुतहुआ के? आइ ये जिंदगी भरि हमही आनि आनि के दू घर में। आइ अब तऽ छोड़ो कमाई धमाई है जा तो छोड़ा अपने आनने हेतै रंग बिरंग के आइ चीज ये सब। केहन बात बजै छी का? नया साल के दिने तऽ किछु दितियै ने खरीद कऽ। आँय बुझ आइए नहि काम धन्धा करतै तकर बाद तऽ हम छेबे छलियै। जहन काम धन्धा छड़ाके लागल है तऽ हम देखियौ। कतऽसँ आनि के दियै? आँय देखियौ, आँय ओ बेचारी अकेले अङ्गनामे जे है आशा बाटी तकैत होतै आ ई कहलकै हम किछु दएके नहि एलियै हन। आँय तब केना भेलै ई बात? आ हम तऽ कहलियै अहाँ दऽ देन होबै, ताहि दुआरे हम जे निफिक्र छली बैठल। कनियाके लागि भीड़ नहि दै छै काम धन्धामे? आँय आइए घरमे पुतहु रहतै हम लागि भीड़ दे जाकऽ? आँय अखनो हमरा फ्री छोड़ब कि नहि छोड़ब? हम चाहै छी कि पुतहु घरमे आबि गेलै तऽ हम जे आब कनि निफिक्र भऽ कऽ कतहु बैठी उठी। आँय आ हम तऽ एहि दुआरे नहि जाइ छी, कनिया मनिया रहै की जाउ बूढ़ पुरान भऽ के अङ्गना। आँय हम भगवान से इएह दुआ मांगै छियै कि निके लाले हमरा एगो पोताके आँखि देखा दिए ताकि ओहिके पोताके लऽ कऽ कतहु एकान्तमे बैसल रही। से तऽ हमरो कहिया से मनमे लालसा लागल है कऽ जे बेटाके सबेर सकाल जे है बेटा एगो भऽ जैतै तऽ हम जे हमेशा ओहि धियापुताके गोदमे लऽ कऽ खेलाबैत रहिती। से भगवान जल्दी तकबे नहि करै है। आ ई टाट फड़कके घर चाहलियै जे एगो जे कोठाके मकान बना देतियै, दुनू प्राणी रहितै राज भोगितै। भऽ जेतै, भऽ जेतै, धीरे धीरे हम लागल छियै लेकिन प्रयासमे। पाइ इधर से अबै है उधर चलि जाइ है, सोचल बात जे है सोचले रहि जाइ है। एहि बेर ईंटा वाला से बात केलियै हन, बेटा पुतोह के घर बनि के मरबै हम। ओना अखन नहि मरे वाला छियै, अखन अपने शरीर में हुब्बा है, हम अपने कमा खटा के घर बनि देबै। चिंता किया करै छी अहाँ? आँय तऽ बाप छियै तऽ सोचबै नहि के दोसरा सोचतै आकऽ? आँय से तऽ सही कहै छी। बेटा पुतोहके घर बना दै है। आँय अच्छा कनि देखै छियै का की सब जे है पुतोह जाउ ने, बनेलकै। जाउ जाउ देखियौ ने, जाउ। अरे बाप रे बाप रे बाप। जाउ देख। नया साल मनाएंगे, ठीक है? कहाँ गेलिए? ये आबि गेलियै? हाँ, ये आबि गेली। कि माय गे माय, लेलियै मुर्गा? लेलिए एकदम इज्जा मुर्गा कटवा के लेलिए हम, देखियो। गे my गे my, कते सुंदर है। सुनू ना। किया? ताबे एकरा अहाँ बना के रखू। हाँ। हम आबै छी 2 बोतल पैसखाना से मारि के। अच्छा ठीक है, एक साइड में रखो, हम प्याज त्याज काट ले छी। जल्दी एकरा बना के रखू। ये देखो तो नहीं है। पहले देख लिया आ जल्दी बना के रखू, हम आबै रखू। छी, मोट बना के हम आबै छी। हाँ आओ, हम धाई धाई बहुत ओरियान कर दे छी हम धाई धाई। अतिए प्याज पड़ते नहीं और प्याज पड़ते निक जी का बना चाहिए तो फिर पिया चल गेलै। देखो रोकबो नहीं हम के लिए, ये मुर्गा का चक्कर में सबटा भूल गेलिए। लेकिन कनिया ये की ये बात? आइ नया साल है का, हम कहलिए सबेर सकाल किछु बना कऽ जे हमरा दुनू प्राणी के दीतहुँ, आ एते लेट कथी में भऽ रहलै हन का? आँय अखन तक जे 6 तरुआ 9 भुरुआ लोक बना लेने रहितै का? आँय हाँ आ हाँ तखनी से बटिया जोहै छी का जे यब बना कऽ पुतहु दे तब मुर्गा देखै छियै कनिया। हाँ बाप रे बाप, बुझियौ आँय मर्दबा के हम कहने रहियै का जे किया नहि खरीद कऽ दऽ देलियै का पुतहु के? आ हिनकर मर्दबा नहि ललकै हन, हमर घर वाला ललकै हन, बुझलखिन ने? बात और एके एक मिनट, भेलै। हमर बात पहिले सुनि लेथिन। की? हम खाना तऽ बना रहल छियै, लेकिन हम सोचलियै ग कि दुनू प्राणी हम अलगे खाओ। दुइयो प्राणी ला खाना बनबै छी, हिनका दुनू ला खाना नहि बनबै छी हम। जा जा, ई की बजै छी अहाँ? सही बजै छियै। और आइए सहिए सुनलखिन। ई बात बजतो अहाँके कनिको शरम विचार भेल? शरम आँय? किया विचार, शरम विचार आइ किया होतै? पबनी के दिन है, अहाँ एहन बात बोलै छै कि अलगे खाओ? वएह तऽ है, आइ नया साल के दिन है आ नया साल से अपने दुनू प्राणी हम अलगे शुरुआत कर रहल छी अपन घर बसाबे के, कि सब दिन हिनकर नौकर बन करैये हम। अहाँ जे बात सोचै छै से बात हरगिज नहि भऽ सकै है। हिनका बुझलियै कि कहला नहि? से, हिनका कहला से नहि होतै। अहाँके से नहि, हमरो बेटा भेलै, उ हमरो बेटा भेलै। हिनकर बेटा छलै, अब उ हमर घर वाला है, बुझलखिन नै? चुपचाप अपन अपने दुनू मने प्राणी जे मन होइए से कऽ लै छी। आँय? नहि तऽ कथी? बुझियौ तऽ की मन भेलै एकरा जे कहलकै अलग नहि, हो? नहि, तऽ हिनकर कहऽ के मतलब कथी? हिनका से पूछि के हम कुछो करियै ई हमर मालिक और हम नौकर से नहीं चले वाला है हम छे घर के अखनी गार्जियन जिंदा तो हम जे चाहबै से बात होतै हाँ हम नौकरानी बन के नहीं छी रहे वाली दुनू टाइम खाना बनबियै आ खाना दिए सबके खिया के तब नौकरानी जी का बाद में हाँ खाना तब निकल जा घर से हे? घर से निकल जा हिनकर कहला से निकल जाए हाँ। घर से कहल गए जिया हिनकर बाप के घर से सब निकल जिया हमर सिया के घर है बाप के बना दे दौड़ गल हो गए हाँ बाप के नाम नहीं लेथिन बाप बना के दौड़ घर गए तोहर बाप बना के धगल हां हां तोहर बाप बना के धगल गए गे गे हमर तैयारबा भदरा बना के देने है का तब राज भोगै छियै तू यार भाई खतर में देने घर happy new year happy new year नया साल हैप्पी न्यू मुबारक ईयर हो सुनो नया साल नया मुबारक साल मुबारक हैं? हो ये सुनो ना की कोना अपना दुनू जो सोच लिए विचार लिएगा हाँ। पाई पाई बुढ़िया पानी फेरे बोलू नहीं हमरा बिना मर्जी के कुछो नहीं होते है अलगे बनेलिए ना मुर्गा हैं? हाँ। हैं? हाँ अलगे बन रे रे कुपत न रहै तू एहन बात बजी रे आय रे हम तोर मैं छियौ आय हैं? आ तू अलगे बन क्या जगह चल खबरदार निकल देखियौ खबरदार बेटा यहाँ काम केले तू देखियौ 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 घर में कोन डोमा डिग्री भऽ तू रहल है माय के धक्का मारलिए कोला ती रात शरम नहीं भेलो बाप रे की बाप। चाहे छी हम ए, सबटा कान हमरा सुन रहल छलियै हाँ हाँ तो सुनै मर छलखिन किया तऽ नहीं बात हम सुन गेली, लेथिन ना हम दिन देखे खा जब हम अपने कमा के सब कुछ खाएब तो फिर तोरा दोनों के कथी ला खिएबा हाँ। कथी ला खिएबा रे तो खो न रे मना नहीं केने छो ककरो खो हाँ। बना के खो रे हमरा अपने शरीर में जब तक ताकत रहते ना हम तो हम अपना बहू के खिएबे रे कमा के। देखलियै ने छियै, कमा खाना नया एक बार धक्का ना तू दुनू प्राणी मार सकै नया छी। साल के दिन छले एको बेर सोचला कि घर में की है नहीं है की बनते नहीं नहीं बनते पैसा नहीं मतलब है कि घर में की बनम नहीं खाली बनते भरि दिन में घूर फिर के आबे खोजेला खाना कथी बनलो कथी बनलो लानी पेटे पहाड़ दोनों के पेटे पहाड़ बड़का कमाए लगला आलुआ कमाए लगला बात करे छ हमरा से हे दुइये रुपया कमाई छै लेकिन अपना बदौलत कमाई दुनू छियै प्राणी के पेट पलाय भ गेलै रे याद करू दिन याद करू दिन जै दिन तोरा कोख में से तोहर my पैदा केलको आ ओहि दिन से कमा कमा के इहे इहे मर्दाबा तोरा पाललको पोसलको आँय रे मनसा आ रे तक से तू आँख में पान कहे दुनू हाँ? प्राणी के कहे हमर से है एते जे अरज के देने छियौ के देने हो बेटा नहीं रे तू देने छी अरज के ऐ, अब हमार माँ बाप कोई नहीं है कोई नहीं माँ बाप है ठीक छौ सब बेटा। कुछ हमारी है चल ये गे है बबी, हमार चल। सब कुछ तू घबराइ किया सब छे हमारी है रे बौला का छोड़ ओकरा बौला का चल, रह चल, तू चल मुर्गा बना हाँ। चल बना मुर्गा खेबे जाय दी ओकरा जाय दी चल तू हमरा साथे कतऽ चलबै चल दलान पर कतऽ रहिहे जेबै चल ओतै तोरा हम कमा खटा के देबो तू ओतै अलग से भनसा बना के खैया आ हमरा दिया दूगो रोटी बना के चल गे तू घबराइ छै बेटा चुप ले तू तोरो माया घेरने रह बेटा पुतोह पर माया ऐसा बढ़िया बिन बेटे के रहती तऽ ठीक से रही चुपचाप रह ऐसे कहै माया तऽ ओते तोरा नहि से कैल कर। कोनो जरूरी नहि हमरा बहू से सब बात मतलब है का चल चल तू हमरा साथे। चल कन्ना खिंचाई बंद कर देख ले ले सब्सक्राइबर बाबू अपने सब आय केहन केहन बेटा पुतोह होइ है आइ काल्हि में देखियो आइयो एगो माय बाप 10 गो बाल बच्चा के पोसि पालि लेही आ 10 गो बाल बच्चा मिल के एगो माय बाप पोसल पालन नहि हेतै ओकरा खेबा खर्चा जोड़ल नहि हेतै यौ आँय आ से लीला हमरा घरमे भऽ रहल अइ आँय सोचलहुँ एगो बेटा यऽ केकरा अरैज के देबै उएह बेटा पुतोहके नहि मरबै तऽ हम लऽ जेबै आ से बेटा पुतोह देखियौ केना हमरा कनियाके मारै लए दौड़लै आँय यौ शरीरमे जान रहतै ने तऽ किन्नो नहि दुःख काटऽ देबै अपना परिवारके किन्नो नहि ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बेटा पुतोह केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब।